मोटरसाइकिल चोरी करऽ के लेल चोर आयल छलैया। पहिने हम आवेदन देलियै तऽ कहलकै कि जे चोरी तऽ नहि ने हुआ है, तऽ हम कहलियै जहन चोरी भए जेतै तहन हम अथिएके, तऽ कहलकै जे हम पुलिस फोर्स भेज दें जे आपको निगरानी करने के लिए, उतना फोर्स है यहाँ पर। जय मिथिला, स्वागत कर रहल छी जागू मैथिल में। हम शिवम कुमार चौधरी। एकटा आश्चर्यजनक घटना लऽ कऽ, दरअसल चोर बहुतो जगह जाइ छै चोरी करबाक लेल, अगर ओकरा हाथ नहि लागै छै तऽ ओ भागि जाइ छै। लेकिन एहिठामका मामला किछु अलग छै। जखन चोरके मोटरसाइकिल, इएह मोटरसाइकिल छियै, लगभग बीतल राति 2 बजे रातिके आसपासके घटना छियै। एहिठमा मोटरसाइकिल चोरी करऽके लेल चोर आयल छलैया और हैंडल लॉक छलै। चूँकि गाड़ी बाहर में छै और हैंडल लॉक के सुविधा सब गाड़ी में रहै छै, तऽ हैंडल लॉक कयल गेल रहै। अगर लॉक नहि खुजलै तऽ ओ लॉक तोड़ैके अपना भरि पूर्णतः कोशिश कयल गेलै, जकर परिणाम स्वरूप अहाँके सामने ओहिना देखैत हैत जे एकरा तोड़ल गेलै। घीचैके चक्करमे ई सामने देख रहल छियै जे ओहिना टूटि गेल छै, डिक्की सबके सबटा तोड़ि देल गेलै। लेकिन तकरा बावजूदो जे छै से गाड़ीके लॉक नहि खुजि सकलै ओहि चोर बुते। तकरा बाद गाड़ीके घीच कऽ जे छै से एहिठमासँ तकरीबन 10-12 कदम तक सड़क पर मे गाड़ीके उतारि देलकै। तकरा बावजूदो गाड़ी नहि लऽ जा सकल ओ, किएक तऽ आदमी सब जागि गेलखिन और जागि कऽ खिहारलखिन चोरके, तऽ ओ भागैमे सफल भऽ गेल। हमरा सबके संग एहिठमका किछु स्थानीय व्यक्ति सब छथि या और के जे गाड़ीके मालिक छथि ओहो सब छथि, हुनका सब संग हमसब जे छै से बातचीत करब जे आखिर ई कखन के घटना छै और की केना भेलै। अहाँ सब जहन जगलियै तखन चोर की करैत रहै और ओ भागलै तऽ केम्हर भागलै, आ तकरा बाद अगर अहाँ सब प्रशासनके एहि चीजके जानकारी देलियै तऽ प्रशासन अहाँ सबके की कहलक नहि कहलक, और हुनके सबके हुनके सबसँ जानऽ चाहब हम। सबसँ पहिने गाड़ी अहाँके छल यऽ? जी जी, हमर। की नाम भऽ गेल अहाँके? विद्यानंद राय भेल। विद्यानंद राय। ई कते बजे राति के लगभग घटना छियै? ई करीब 2:30 बजे के घटना छियै। हम रहूँ सुतल, ओना हम 12 बजे राति तक तऽ जगले रहियै, लेकिन ओहिके बाद रहियै सुतल, तऽ हम बुझि नहि, पहिला नींद रहै, बुझि नहि सकलियै। ताहिके बाद अहाँके जे छै से रोडपर जे छलै से घीचल गाड़ी, तऽ हमरा ग्रामीण द्वारा उठायल गेल जे गाड़ी अहाँके रोडपर फेकल यए। तऽ ओहिठुमा देखलहुँ तामे तकमे गाड़ीके चूरि चारि कऽ देने रहै, तहस नहस हैंडल सब सबटा तोड़ि देलकै। तहन हम भोरे उठलहुँ, तहन जाकऽ फेर कहलियै ई तऽ चोरीके, तहमेमे जे छै से फेर देखलियै तऽ गेलहुँ थानापर जे एनामे तऽ घरोमे चोरी कऽ लेत। एहिसँ पहिने साइकिल चोरा लेलकै, मतलब आतङ्क मचेने छै ई 10 दिनसँ एहिठुमा। प्रशासनके देलियै ककरो, तहन जाकऽ जे छै से प्रशासन ओहिठुमा कहलक हम साँझमे आबै छी पूरा फोर्सके लऽ कऽ, तहन ओतऽ ग्राउंड पर देखब। अच्छा, ई जे अहाँ कहलियै जे मतलब 10 दिनसँ आतंक मचल छै, यानी एहिसँ पहिले साइकिल चोरी भेल रहै, तऽ साइकिल किनकर चोरी भेलै? साइकिल हैया हिनकर रहै, तऽ ई कहने रहथिन हमरा जे सतर्क रहिहन एहिठुमा। तऽ ओना तऽ हमसब तऽ रहियै, लेकिन चोर एहन संजोग रहै जे ग्रामीण जगलै ने तऽ चोर भागलै, खिहारलक। ओहिके बाद छै जङ्गल, अहाँके दौगलै, लेकिन गेलाके बाद लोकके डरो होइ छै जे चकुए रखने हैत कि किछो रखने हैत, कहूँ मारि नहि दिअ। 3-4 गो रहै चोर, तऽ ओतऽ जाकऽ अहाँके जे छै से चलि गेलै। हमरा ई आश्चर्य लागैए जो गाड़ी चोरी करैके उद्देश्य रहै, गाड़ीके किया थोकचा कऽ देलकै, हैंडल तोड़ि कऽ मतलब मोड़ि मारि कऽ तहस नहस कऽ देलकै, ई नहि समझ आबैए मतलब 10 दिनसँ। बता दी जे एहिठमासँ बहेरा पुलिस स्टेशन जे छै से लगभग 1.25 किलोमीटरके आसपास हेतै। 1.25 किलोमीटर सहीसँ नहि पुरि पेतै अगर देखल जाय, किलोमीटरसँ नापल जाय तऽ, लेकिन तैयो अन्दाजा हमसब मानै छियै 1.25 किलोमीटरके दूरी परमे बहेरा थाना स्थित छै। रातिके पेट्रोलिंगके लेल जे छै से थानाके पाइ तऽ भेटै छै जे मानि लिअ गाड़ीमे तेल भरा कऽ आओर पेट्रोलिंग कयल जाय, लेकिन एकटा टीम गश्ती करैत रहै छथि, बाँकी सब अपन नींद मारैत रहै छथि। खैर, आम जनताके जे समस्या भऽ रहल छै एकर समाधान कोना कऽ हेतै, ई सवाल छै। और पता चलल हन जे एहिठमा मतलब 5-6 दिन पहिले जे छै से एकटा साइकिल चोरी सेहो भेलैए। ई कहियाके घटना छै जे दिन अहाँके साइकिल चोरी भेल छल? 4-5 दिन भऽ गेलै। 4-5 दिन भऽ गेलै। अहाँके मतलब भिनसरमे बुझलियै जे साइकिल हमर चोरी भऽ गेल या अहूँके रातिमे अन्दाजा भेल? नहि नहि, 12 बजे दिनमे भेलैए। अच्छा, अहाँके दिनेमे चोरी भऽ गेल? यानी चोरके एते आतंक छै जे दिने कऽ चोरी कऽ लेलक अहाँके साइकिल? हँ, 12 बजे दिनमे। आब सोचि सकै छियै जे एहिठमा एक कोनो भी व्यक्ति अपन सामान अपन घरके सामने अगर राखै छथिन तऽ ओ अपना आपके सुरक्षित महसूस करै छथिन जे हँ हमर घरके सामने हमर सामान राखल यऽ, ओ सुरक्षित यऽ। लेकिन एहि स्थितिमे जे स्थिति एखन बीत रहल छै पछिला 10 दिनसँ, स्थानीय लोकके कहैके अनुसार जे चोरके आतंक जेना 12 बजे दिनमे जे छै से साइकिल चोरी भेलै आ 2 बजे रातिमे मोटरसाइकिल चोरी होइत रहै, तऽ एहि स्थितिमे आदमी सब कोना जे छै से अपना आपके सतर्क रखता? चूँकि जिनका पास व्यवस्था नहि छनि अन्दर राखऽके, ओ तऽ सड़कके किनारे अपन गाड़ीके अपन वाहनके जे छै से राखै छथिन। आइ दिन हमसब देखैत रहै छी जे विभिन्न जगहसँ कतहुसँ ट्रैक्टर चोरी भऽ जाइ छै। सब जगहके हालत एखन सएह छै आओर स्थानीय पुलिस जे छै से सिर्फ हाथ पर हाथ धऽ कऽ बैसल रहै छथि। आब हमसब बात करब जे ईसब जखन आइ थाना परमे गेल छलथि प्रशासन लगमे, तऽ प्रशासन हिनका सबके की आश्वासन देलकनि यऽ आओर ई चोरके पकड़ैके विषयमे की हिनका सबके कहलकनि यऽ। आइ जे अहाँ थाना परमे गेल छलियै तऽ चोरके बारेमे जहन कहलियै तऽ ओ की कहलथि अहाँके जे मानि लिअ चोरके कहिया तक हम पकड़ि सकै छियै? चोरके पहिने हम आवेदन देलियै तऽ कहलकै कि जे चोरी तऽ नहि ने हुआ है। तऽ हम कहलियै जहन चोरी भए जेतै तहन हम अथिएके, तऽ कहलकै जे हम पुलिस फोर्स भेज दें जे आपको निगरानी करने के लिए, उतना फोर्स है यहाँ पर। तहन जे छै से हम कहलियै ठीक छै। तऽ कहलकै तब बड़ा बाबूके आवेदन दीजिए। हम कहलियै हमरा रिसीविंग दऽ दिअ, एहि दुआरे जे ओना प्रूफ तऽ रहत नहि 12 बजे। तऽ कहलकै नहि हम लोग रिसीविंग FIR में नहीं देते हैं, तब सनहा दर्ज कीजिए। कहलियै सनहा दर्ज करबै तहन फेर फायदा थोड़े छै, ओ तऽ ओनाहितो मौखिक हम दऽ देबै। तहन कहलियै जे FIR करै लए, तऽ छोटा बाबू हमरा कहलक, गोविन्द प्रसाद छथिन ने, ओ ओकरा कहलकै ठीक है लीजिए, हम साँझमे अहाँके फोर्स निगरानी करै लए ओतऽ टीम भेज देब। ओ आब देखियौ जे आबै छथि कि की करै छै। सोचि सकै छी जे एकटा पुलिसके एकटा प्रशासनके एहि प्रकारक बर्ताव आम जनता सङ्गे, चूँकि ओ आम जनताके सेवक छथि, मालिक नहि छथिन। जेनाकि एखन ई कहबे केलथि यऽ जे कहलक पुलिस हिनका कहलकनि जे प्रशासन ओतेक नहि छै जे अहाँके ओहिठमा निगरानी करैके लेल जे छै से मानि लिअ पठायल जायत। तऽ की एहिठमा हमसब ई मानि सकै छियै? भऽ सकैए एहनो भऽ सकै छै जे थानाके एहिमे सेहो हाथ होइ, चूँकि बहुत जगह प्रशासनके हाथ रहै छै चोरी कराबऽमे या बहुत किछुमे। की एहिठमा ई चीज मानल जाय? अगर नहि तऽ जे व्यक्ति पीड़ित व्यक्ति अगर थाना परमे गेलखिन यऽ तऽ हुनका सङ्गे सहीसँ व्यवहारो नहि कयल जाइ छै। आखिर किया? किएक तऽ ओ गरीब रहै छथि ताहि दुआरे। अगर कोनो पाइवला थाना पर जाइ छथिन तऽ हुनका बड़ी सुन्दर एकटा कुर्सी लगायल जाइ छनि, चाय मँगा कऽ हुनका पियायल जाइ छनि। लेकिन एकटा गरीब जखन जाइ छै तऽ सुनि लेलियै यऽ जे कई प्रकारके बर्ताव कयल जाइ छै। बाँकी हमर सबके प्रयास रहत जे थाना पर पहुँच कऽ जे थानाके बड़ा बाबू छथि हुनका सङ्ग हमसब सेहो एहि विषय परमे एहि घटना परमे बातचीत करब। तऽ आगामी अपडेटमे अपने सब देखब। ताबत तकके लेल जय मिथिला, जय हिन्द।